प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर हमरा सब संग छथि, जेनाकि अपने सब पिछलो बेर देखने रहियनि जे मत्स्य पालन के एकटा बहुत जे समय छै जतऽ रोजगार के जे छै से उत्थान के बात कयल जा रहल छै, खास कऽ कऽ जे क्षेत्र से हमसब आबै छी और ओहिमे चिन्हित तौर पर जे छै से रोजगार एकटा प्रमुख मुद्दा बनबाक चाही। ई सब गोटे के छनि, ई एकटा कमो बेस एकटा अंडरस्टैंडिंग बनि गेलैया। एना में मत्स्य पालन के लऽ कऽ जे विमर्श छै या मत्स्य पालन के लऽ कऽ जे एकटा रास्ता देखेनाइ के जे प्रयास छै, इहो एकटा रास्ता छै, एकटा वायबल ऑप्शन छै जतऽ हमसब जे छै से जे लोकनि एखन ई तय नहि कऽ पाबि रहल छै जे ओ आगू की करथि, बहुत असमंजस के स्थिति छै। ओना मे एकटा ई प्रमुख जरिया जे छै से आजीविका के भऽ सकै छै, जतऽ खेत खरिहान पोखरि सबटा खाली पड़ल छै। तऽ ओना मे आब लोक सेहो वापस लौट के एलखिन हेँ, गाम सेहो जे छै से एक तरीका से तैयार छै। एहन समय जकरा कहै छै hit the iron when it is very hot, तऽ चिन्मय हमरा सब संगे लगातार बनल छथि। सबटा प्रयोग कऽ कऽ, प्रयास कऽ कऽ, माछे नहि मखान मे सेहो जे छै से ओ बहुत तरहे देख चुकल छथि। हमसब क्रमशः जे छै से ओहू पर आयब, पर आइ जे छै से फेर चिन्मय के हम स्वागत करै छियनि। आर मुद्दा जे छै से वएह माछ के रहतै। चिन्मय लाइव सेहो एला और बहुत इफेक्टिव तरीका से जे छै से जेना हमसब देखलियनि, हमसब ओकर लाभ उठेलहुँ जे जतेक भऽ सकलनि हुनका लाइफ में आबि कऽ जे छै से बहुत समन्वित तरीका से जे छै से मार्गदर्शन करे के प्रयास केलखिन। गपशप बहुत लंबा छै, आयाम बहुत बेसी छै मत्स्य पालन के। आइ हमसब फेर जे छै से ओकर विभिन्न आयाम पर जे छै से बात करे के चेष्टा कऽ रहल छी। स्वागत अछि चिन्मय अहाँके। जी, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। जी नहि, जे तरीका से अहाँ नुएंस्ड वे में जे छै से सबटा एकटा के कहै छै खोइचा छोड़ा के जेना सबटा बात के बता दै छियै, हमरा लगैया एखन ओकर बहुत आवश्यकता छै। कियाकि जनरलाइज्ड एकदम साधारणतया कोनो बात के कहनाइ और कोनो बात के छिलका छोड़ा के एकटा ओकर अथी के ताहिसँ ई हेतनि जे जे आदमी एखन आगू आबऽ चाहै छथिन हुनका अगर कोनो किस्म के रिस्क फैक्टर्स प्रिसाइजली आइ हमसब एहि पर जे छै से दूटा बात पर जे छै से हमसब खास कऽ कऽ जे छै से बात करऽ जा रहल छी जे एहि रोजगार में या फिर एहि व्यवसाय में रिस्क फैक्टर्स के जे छै से कोन कोन स्तर पर कतेक बेसी और ओकरा मिनिमाइज केना कयल जा सकै छै। पहिने तऽ पहिल चरण में अपने बताबै के चेष्टा करी जे रिस्क कोन कोन छै, कतऽ कतऽ छै। दोसर जे ओकरा जे छै से कम से कम केना कयल जा सकै छै। चिन्मय, रिस्क वाला जे गप के सबसे पहिने तऽ जे अपना सब कार्यक्रम में जुड़लहुँ हैं और दोसर बेर जुड़ रहल छी जी, आ आइ शुक्र छै और शुक्र के हम सब एहि बेर हिट केलिए ये समय पर। बहुत हमर दिस जतेक दर्शक छथि सब लोक इनके मने बहुत बेसी हमर दिस प्रणाम। हम रिस्क फैक्टर वाला जे गप करैत रही ओहिमे गप छै जे कि माछ एतेक मतलब माछ के सेंसिटिविटी जे छै ओकर पर तऽ गप सब पहिनहियो भेल रहे जे कि कतेक संवेदनशील प्राणी छै, मतलब बाहर निकालो मर जाएगी, जे बच्चों में पढ़ने छियै। तऽ हाँ, और जल में फिर है तो रानी है, रानी। और कोई चुपके से अगर निकाल लिया तो फिर वो रानी नहीं रह पाएगी। नहीं। और अगर कोई वाटर एनवायरमेंट थोड़ा भी गड़बड़ हो गया तो फिर वो रानी नहीं रह पाएगी। ठीक है जी। और मतलब किसी तरह से कंटेमिनेशन हो गया अगर पानी में, क्षमा करब हिंदी के जे एकटा फ्लो रहे ओ कविता के कारण आबि गेल रहे। कोनो नहि, हम सब जानै छी जहाँ कवि सेहो छी। नहीं, मतलब हम दरअसल कविता के गप करैत रही, ओ मछली जल की रानी है जीवन उसका पानी। जी जी जी। ओना कविता करे के जखन कखनो प्रयास केलहुँ हेँ तऽ मतलब आत्मसंतुष्टि सेहो भेटल है कखनो काल के। हाँ, निश्चित तौर पर। खैर एनीवे, हाँ तऽ दोसर गप कहैत रही जे कि हाँ, तऽ एक तऽ बाहर मतलब कोनो कारण से नहि निकले माछ, पानि घटि गेलै चाहे, तऽ एकर मॉनिटरिंग ई तखने एकरा पर विजय अहाँ प्राप्त कऽ सकै छी जखन अहाँ मॉनिटरिंग अपन आँखि से करी। मतलब जेना अभी एखन तकनीको आबि गेलैया तऽ तकनीको में अपन आँखि से तऽ मॉनिटरिंग ओतबे बेसी जरूरी छै। तऽ ओहिना पोखरि सेहो छोड़ल नहि जा सकै छै। रिस्क के ई छै जे कि माछ के वाटर एनवायरमेंट अगर पानि के जे ओकर पर्यावरणीय संरचना छै, जतेक चीज जे जेहन प्रॉपर्टी हेबाक चाही, जे मानि लिअ पानि के प्रॉपर्टी चाही जे कि ओकर पीएच के रेंज कते हेतै, तो कते से कते के बीच में रेंजिंग बिटवीन जे छै से ओकरा लए ओ मुफीद हेतै पीएच के मान। फेर मानि लिअ जे कि डिजॉल्व ऑक्सीजन जे ओकरामे घुलित जे ऑक्सीजन छै, तऽ ओ डिजॉल्व ऑक्सीजन के मात्रा कते हेबाक चाही आ कतेक माछ छै ओकर क्वांटिटी के हिसाबसँ ओकर डिजॉल्व ऑक्सीजन के सबटा कैलकुलेशन होइ छै। वएह सब कैलकुलेशन एक्चुअली कऽ कऽ जीरा के संख्या तय होइ छै, जेकि वएह सब कैलकुलेशन कऽ कऽ जीरा के संख्या तय होइ छै। तैयो सबटा पैरामीटर्स के मेंटेन भेनाइ तऽ बहुत जरूरी छै। एहि दुआरे जरूरी छै कियाकि पहिने के पोखरि जे रहे, जे गाम के पोखरि के जे अवधारणा रहे, ओ रेवेन्यू क्रिएशन से रिलेटेड नहीं रहे, सेल्फ कंजम्पशन। हाँ, ओ एकटा जीवन शैली रहे। ओ जीवन शैली में पोखरि के अपन एकटा जगह रहे। जेना लोग कपड़ा धोए ले जेतै तऽ पोखरि तक जेतै, पानि के रिटेन केना कऽ के रखतै तऽ पोखरि ओकरा रिटेन कऽ के रखतै। कल नहि बनि सकै छै, कुआं बनेनाइ बड्ड महग आ जीरो रेवेन्यू जनरेटर, रेवेन्यू किछु नहि, कंपैरिजन में तुलनात्मक रूप से पोखरि रेवेन्यू जनरेटर, जमीन के प्राचुर्य, मिथिला के अपन एडॉप्टेड। बिल्कुल, पुण्य के जे अवधारणा, पुण्य के जे अवधारणा छै ना, जे हाईएस्ट पुण्य जे छै ओ पोखरि कोनो भी जल स्रोत के खुनाबे के रहे, जे केकरो जहन चुने के रहे जे, हाँ, हमरा लगे ओ बहुत पैघ एकटा अथी रहे। हाँ, सबके जीवन के एकटा अल्टीमेट एम होइत रहे जे हम एकटा पोखरि खुनाब, आ ओ जे पोखरि आ ओहिमे यज्ञ, यज्ञ करा देलहुँ यदि तखन तऽ भऽ गेल, महो महो ओकरा कहै। जी जी, ओ सार्वजनिक इस्तेमाल के रहे, कोनो निजी कंजम्पशन के लेल सिर्फ नहि रहे, सार्वजनिकता के लेल रहे। जी, आब ओ पोखरि के हमसब रेवेन्यू मॉडल पर आनि रहल छी। ठीक छै, तऽ रेवेन्यू मॉडल पर आनि रहल छियै तऽ इहो जनै छियै जे कि मतलब पूरा जे बायोडाइवर्सिटी छै ओ कतेक बेरहम सेहो छै। मानि लिअ बुआरी छै पोखरि में, तो दोसर माछ के तऽ खा लेत। यूएन के तो बायोडाइवर्सिटी पर किछु कहे, ठीक छै, लेकिन ओतुका बायोडाइवर्सिटी अगर अहाँ मेंटेन करऽ लगबै ओहन टाइप के, तखन तऽ भऽ गेल अहाँके रेवेन्यू खत्म भऽ जायत। तऽ ओहि हिसाबसँ कुल मिलाकर रिस्क पर जे गप करैत रही अपना सब, ओ रिस्क इएह छै जे कि मतलब वर्स्ट जे अहाँ नहि सोचने छियै से एक सेकंड में भऽ सकैए अहाँके पोखरि में। जेना संहार नहि कहै छै, संहार जकाँ माछ अहाँके पलटि सकैए कोनो परिस्थिति एहन एलै तऽ। ठीक छै, तऽ ओ जे रिस्क फैक्टर छै, एकटा तऽ ओ रिस्क फैक्टर भऽ गेलै। दोसर रिस्क फैक्टर छै बाहरसँ पानि आयल, हेवी रेन्स अगर अहाँके पोखरि नहि सहन करे वाला अछि, ठीक छै, आब एहने कैटेस्ट्रॉफिक मानि लिअ कोनो भऽ गेलै, मानि लिअ एहन कोनो विभीषिकासँ सम्बन्धित कोनो चीज भऽ गेलै, आब मानि लिअ एखने अम्फन एलैए दिन पहिने, तऽ ओहिमे केकरो आब भऽ गेलै तऽ ओ तऽ कैलेमिटी छियै। लेकिन अदरवाइज जे नॉर्मल मानसून रेन्स जे होइ छै, खास कऽ कऽ अपन सबक इलाकामे डिजिट के रेन भऽ जाइ छै एक एकटा 24 आवर्स के स्पेल में, आ ओकरा नॉर्मल रेनफॉल कहै छै ओहि समय में। ठीक छै, ठीक छै, तऽ ओहि हिसाबसँ सम्हारे वाला पोखरि रहनाइ बहुत जरूरी रिस्क के हिसाबसँ, कियाकि अहाँके पोखरि में अगर पानि घुसि जाइए। कहल जाय चिन्मय जे जतेक सारा फैक्टर्स के अहाँ पीएच फैक्टर्स और ई सबके एकटा जे ई सब तऽ बहुत पढ़ल लिखल या जकरा कहि सकै छियै लगातार शोध में जिनका जे बनल छथि तिनका लए ई सब बात छनि। जे व्यक्ति बहुत खास एकटा ट्रेनिंग लऽ कऽ नहि आयल छथिन या जिनका बेसिक जे छै से जकरा हमसब कहै छियै मॉडर्न एजुकेशन के अथी नहि छनि, से एते सारा कैलकुलेशन एते सारा बात केना बुझि पेथिन? हमरा सबसँ बहुत श्रेष्ठ छथिन श्रीमान राजकुमार झा सर, काल्हि कहैत रहथिन जी, काल्हि हम सुनलहुँ जे ट्रेनिंग के बिना कोनो गप्पे नहि छै। गप्पे नहि छै जी, बिल्कुल गप्पे नहि छै। ट्रेनिंग के बिना ट्रेनिंग लियैए पड़त। अहाँ केना के लै छी ट्रेनिंग? आब ओ सरकारी सर्टिफिकेट लऽ कऽ करै छी कि CIFA से करै छी, central institute of fresh aquaculture जे फ्रेश वाटर एंड एक्वाकल्चर छै ओकरा से करै छी, कि अहाँ वेस्ट बंगाल के कोनो यूनिवर्सिटी से करै छी, कि अहाँ आंध्र में कतहु जाइ छी करै लए, लेकिन अहाँके ट्रेनिंग तऽ लेबाके है। आ चाहे अहाँ खूब एक्सटेंसिव रीडिंग करै छी, अहाँके somehow you have to be trained. ई तऽ माने बात अहाँके बुझऽ पड़त, चाहे अहाँ एक्सपीरियंस बात बुझऽ पड़त, अनुभव से बुझी चाहे ऑब्जर्वेशन से बुझी, बात अहाँके बुझऽ पड़त। हाँ, कियाकि रेवेन्यू रिलेटेड काज करै लए जा रहल छी ना अहाँ, अहाँके अपन जीवन यापन चलेबाक छै ओहिसँ। जतऽ कतौ कोनो प्रोजेक्ट चलि रहल छै, प्लीज, जतऽ कतौ कोनो प्रोजेक्ट चलि रहल छै ओकरा मतलब मानव के तऽ काज ई छियै जे कि मानव खूब नीकसँ बुझै, सबटा चीज बुझि लिअ नीकसँ। हँ, तकर बाद आब प्रैक्टिस में अबै पर तऽ होइते छै। आ नहि, अहाँ अगर शौकिया करै लए चाहै छी तऽ 1 साल करू, ओहिमे ढेरी चीज बुझा पड़ि जायत। 1 साल करू, 1 साल अहाँ, हम गेल रही, हम शौकिया केनाइ शुरू केने रही, तऽ हम गेलहुँ एक दिन रातिमे पटना गेलहुँ हम, खाली पीएच लए ओ लिटमस टेस्ट पेपर जे होइ छै ओहि लए एक्सक्लूसिवली हम गेलहुँ आ 1 घंटा रुकि कऽ ओ लऽ कऽ एलहुँ, ओकरासँ चेक केलियै पानिके, पानि चेक केलियै, पानिके मतलब कागजके रंग देखलियै, तकर बाद रूल आउट केलियै जे कि हमर जे नुकसान भेलै ई पीएच के डेफिशिएंसी से नहि भेलैया। ओ ग्रेट। तऽ ओ तऽ अहाँके करैए पड़त, शौकिया करै छी तऽ तैयो ट्रेनिंग, ओहो ट्रेनिंग भऽ गेलै। ओहिमे हम कम से कम 10टा फिशरी एक्सपर्ट से गप केलियै, ओहो ट्रेनिंग भऽ गेलै। दोसर बात ई कहैत रही, जेना काल्हि अपने राजकुमार जी के बात केलियनि, राज झा सर के बात केलियनि, काल्हि ओ एकटा 1 एकड़ के जे खेती के जे पूरा कॉन्सेप्ट लऽ के आयल रहथिन, जाहिमे चाहे बच्चा टाइप के अथी कऽ कऽ, तऽ ओ जे मोड छै ओहिमे तऽ हमरा लगैया जे जकरा अपने सब इंटीग्रेटिव फार्मिंग, इंटीग्रेटेड फार्मिंग सेहो कहै छियै, तऽ ओहिमे आर जे कन्वेंशनल मोड में खाली पोखरि, खाली मत्स्य पालन के हम बात कऽ रहल छियै, एखन के जे छै से स्कोप आ जकरा कहै छै जे प्रेस्क्राइब केनाइ, की मने एहिमे से दुनू मोड अलग अलग छै, तऽ की प्रेस्क्राइब करबै अहाँ? देखियौ, ओ तऽ डिपेंड करै छै जे ओकरा इनिशिएट करे वाला लोक छै ओकर अभिरुचि पर। अच्छा, उपलब्धता पर सेहो। और हाँ, बीएयू वाला जे बिहार एग्रीकल्चर यूनिवर्सिटी वाला जे प्रोग्राम छै, ओ प्रोग्राम तऽ एक तरहसँ पूरा ओ एकटा एकटा ढांचागत जीवन के व्यवस्था छै। ठीक छै, तऽ लीव your होम वाला कॉन्सेप्ट सेहो छै ओहिमे, लीव your old होम, गोसाउनी के सेहो हटाउ, इहो झंझट। ठीक छै, मतलब मतलब अनगिनत ओहिमे छै चीज सब, बग्स छै जकरा, हाँ ओ फॉरेन में बहुत बेसी होइ छै, कियाकि बड़ा ट्रंक में सामान समेटलहुँ एंड मूव आउट वाला जे फील छै ओ एकटा छै। ओहिठमा पहुँच कऽ बहुत आदमी अलग अलग तरीके से जिए ले चाहै छै, तऽ ओ छै। आ ओहि ओ आब जे नया जेनरेशन जेना भऽ रहलैए, जेना 2 भाई बाँटि रहलैए चाहे 3 भाई बाँटि रहलै, ओहन मोड़ पर पहुँचल आदमी लए ओ एक तरहसँ जे छै से मने सही मॉडल छै, वर्केबल छै। हाँ, सही मॉडल छै। आ बाकी एडॉप्शन मतलब एडॉप्टेबिलिटी तऽ अलग चीज छियै, ओ एडॉप्टेबिलिटी के तरफ तऽ अग्रसर करे के टारगेटेड तऽ छैहे ई प्रोजेक्ट, जेकि अहूँ एडॉप्ट करू। तऽ लेकिन जे मतलब थॉट्स के संगे जे एसिमिलेशन छै से तऽ ओहन नहि भऽ पबै छै सभक, लेकिन तऽ ओ एकटा मॉडल छियै, ओहिमे माछ सेहो छै, किचन गार्डन छै ओहिमे, ओ पूरा एकटा व्यवस्थित व्यवस्था छै। हाँ, तरह तरह के खेती छै, कमर्शियल। हाँ जी, हाँ ठीक छै। एते तक छै जे कि ओकर पानि के नाला छै चारू दिस, ओहो बतेने रहै सर, सर बतेने रहै राजा सर ई बात। अच्छा, पानि हम पूरा नहि सुनने रही। खुदाई कयल जेते तऽ शुरू में तऽ ओकर जे नाला बहि जेते से अथी ठार, ओ वेनिस छियै एक्चुअली, ओ वेनिस छियै। ठीक छै, तऽ ओ अलग चीज छै ओ। लेकिन ई कहि रहल ई तऽ पैसा कमबै लए अहाँ अपन जेना जीवैत रही, जे करैत रही सएह करैत छी, जे ऑर्गेनिक खाइत रही, इनऑर्गेनिक खाइत रही सएह खा रहल छी, सब चीज ओहिना छै। ई पाइ कमबै लए अहाँ, अहाँके लग जे अपन समय अछि, जे 12 घंटा अहाँ दिल्ली में दैते रहियै, 11 13 घंटा 14 घंटा अहाँ दिल्ली में चाहे बेंगलोर में चाहे चेकोस्लोवाकिया में कतहु अहाँ दैते रहियै। ठीक छै, कोनो तरह के ऑर्गेनाइजेशन में दैत रहियै, चाहे अहाँ मजदूरी करैत रहियै चाहे अहाँ डायरेक्टर रही, अहाँके टाइम लगिते रहै, श्रम लगिते रहै। आब वएह श्रम के टाइम अहाँके डाइवर्ट भऽ गेल कतऽ, तऽ फिशरी में। जी, पिछला बेर बैजू वाला कॉन्सेप्ट जी, बैजू ठाकुर जे छै से काफी हमरा लगैया कुशलतापूर्वक जे छै से एकाधिक जगह जे छै से बायो, ओ अलग मेथड से बायोफ्लॉक मेथड से कऽ रहल छै। लेकिन एकटा बात जे ओ केने रहथिन, ओ केने रहथिन बाजार के, जे बाजार जे छै से खास कऽ नॉर्थ ईस्ट में जे छै से एकटा कॉरिडोर छै। I mean basically connectivity के बात कर रहल छलखिन हेँ, मधुबनी, दरभंगा, पूर्णिया होइत नॉर्थ ईस्ट के बहुत पैघ बाजार। सुनैत रही पूरा पूरा ओ वाला क्लिप हम सुनने छी। जी, तऽ ओ बाजार के जे एक्सप्लोरेशन छै, कियाकि सबसँ प्रमुख चिंता छै कि मानि लिअ कि आदमी पानि के, माटि के, माछ के, जीरा के, हैचरी के सबटा जे छै से इंटीग्रेट करैत किछु अपन इन्वेस्टमेंट के सब किछु कऽ लिअ, बाजार एकटा स्थिर बाजार चाही। तऽ ओ जे स्थिर बाजार के जे खोज छै, खास कऽ शॉर्ट रूट के, कियाकि रास्ता अगर बहुत लंबा होय तऽ हमरा लगैए जे बहुत बेसी कम्यूटिंग में जे छै से पाइ इन्वेस्टमेंट भऽ जेतै। बाजार के विषय में ई जे क्षमा करब, एक रत्ती रोकै लए चाहब। जी, क्षमा करब जे एकटा फोन आयल रहै, ओकरा रिजेक्ट करैत करैत समय लागि गेल। कोनो नहि, बीच के जे करीब 40 सेकंड रहे से सुनिए नहि सकलहुँ हेँ। जी, तऽ प्लीज अहाँ रिज्यूम करबै छै। हाँ, कहै छी जे जेना बाजार के एकटा स्थिर बाजार के जे जे अपरिहार्य भूमिका छै, तकरा अहाँ जे छै से कतऽ कतऽ लोकेट कऽ पाबि रहल छी, एकटा ताहि पर जे छै से विचार कयल जाय जे कंजम्पशन मानि लिअ कि प्रोडक्शन जे छै से ऊँच स्केल पर जाय लगलै, बाजार जे छै से ओकर कतऽ कतऽ हेतै, ओकर की स्कोप छै? देखू, एखन तऽ मने कोरोना क्राइसिस से ठीक पहिने के गप कहि रहल छी। जी, हम जाइत रही मछली मंडी माछ लऽ कऽ अपन, भोर में हम पूर्णिया पहुँचैत रही खुश्की बाग, आ माछ हम बेचैत रही ओतऽ। तऽ ओतुका एकटा अनुभव कहि रहल छी। खुश्की बाग जे पूर्णिया के मंडी छै ओ करीब पूरा 150 किलोमीटर के रेडियस के माछ सप्लाई करै छै। इवन बंगाल से माछ अबै छै खुश्की बाग, ओतऽसँ मतलब कलकत्ता तकसँ, रायगंज से, ढेरी जगहसँ माछ अबै छै आ माछ ओतऽ बिकाइ छै बोली लागि कऽ 3 बजे से लऽ कऽ 7 बजे के बीच में भोर में। ओहिठमन जे सबसँ बेसी मार्केट डिमांड रहै ओ मार्केट डिमांड रहै नेपाल के, विराटनगर के व्हीकल सब, आ ओकरा जिंदा माछ चाहैत रहे, जिंदा, ओ एकेटा माछ तकैत रहे जिंदा, ठीक छै, ओहि नहि तकैत रहे जे कि कोन माछ छै, की छै, साइज की छै, ओ किछु नहि तकैत। फ्रेशनेस पर, हाँ हाँ, जिंदा नहि, फ्रेशनेस मतलब फ्रेशनेस इन the sense कि फ्रेशनेस ओकरा लऽ के जेबाक छै नेपाल, आ ओतऽ फेर फ्रीजर में रखबाक छै ओकरा, आ तखन ओ आरो जगह जेतै। मने खाली मतलब विराटनगर के कंजम्पशन नहीं रहे वो। जी जी, ओकर आगू के चेन छै, काफी दूर तक के कंजम्पशन वाला चेन छै जे आयल छै। एक सेकंड होल्ड करब, एक। जी जी, अभी बात नहीं होगी। हाँ, तो हाँ, तो एकटा तऽ ई कहि देलहुँ अहाँके जेकि यदि सब चीज ईज भऽ जाइ छै तऽ माछ के बहुत बेसी डिमांड छै मंडी में। आ मंडी में कोन माछ पहुँचै छै तऽ जे लोकली नहि बिक पबै छै, जे लोकली नहि बिक पबै छै ओ माछ पहुँचै छै। अच्छा, मंडी में। नहि तऽ बाकी पहिने खपत भऽ जाइ छै। माछ निकले के बाद लोकल माछ सबसँ पहिने प्रेफर्ड छै स्थानीय लोक के। अच्छा, तऽ असीम बाजार छै। नॉर्थ ईस्ट वाला सुनिए लेलहुँ। आब देखियौ सिलीगुड़ी छै हमर पूर्णिया के बगल में, मानि लिअ दरभंगा छै, चाहे मधुबनी छै, चाहे समस्तीपुर छै, तऽ ओकरा पटना छै समस्तीपुर के, दरभंगा छै तऽ दरभंगो के नेपाल दिस के सीमा हेतै, ओतौ कोनो नगर बसैत हेतै, ठीक छै। तऽ अपन कंजम्पशन मैथिल तऽ अहिनो माछ, मतलब हमरा लगैया कि माछ जल्दी जाय नहि देतै बाहर, पर जतबे खा सकते ततबे खेतै। मैथिल सबसँ पहिने चाहते जे कि हम जे तरह से हमर इकोनॉमी के जे भऽ जाय से भऽ जाय, ठीक छै। हम 220 के बदला में हिनका 180 हिनका बेचै लए माने मजबूर कऽ दी, लेकिन हम माछ लऽ ली। तऽ मार्केट के कोनो क्राइसिस नहि छै, तैं एतेक मतलब फलैत फूलैत जे मतलब जकरा व्यवसाय के श्रेणी में राखल गेलैया, तैं। अच्छा, तकर मतलब अहाँके बातचीत से ई लागि रहल है जे लॉकडाउन के जे छै से असर आ तकर बाद के आफ्टर लॉकडाउन एहि प्रोफेशन के न्यू नॉर्मल कतऽ देख रहल छियै, मने एकर कोन कोन आयाम पर असर असर जे छै से छोड़तै लॉकडाउन? ई तऽ बहुत दूर दृष्टि चाहिए, बहुत बेसी एकरा लए। ओहि तरहसँ तऽ हम नहि मतलब देख पाबि रहल छी, लेकिन हमरा एक दूटा चीज लगैया जे हमरा रिलेटेड लागि रहल है जे हेतै। ओ ओकरा अहाँ बुझि सकै छियै जे कि माछ प्रेफर्ड चीज बनि जेतै खाय लए, मोस्ट प्रेफर्ड नॉन वेज के स्टेटस अटेन कऽ लेतै। एहि दुआरे माछ में कोनो खतरा नहि छै, माछ में कोनो खतरा नहि छै, एकर एकर बारे में बड बेसी लोक के भरोसा छै। खतरा तऽ ओना मतलब अगर गाइडलाइंस के गप करी तऽ हेल्दी मतलब रेड मीट में कोनो खतरा नहि छै, ठीक छै, तऽ ओ आरो चिकन में मतलब कोनो तरह के खतरा कतौ नहि छै। जखन कोनो बीमारी फैललै तखने खतरा छै ना। नहीं, रेड मीट में लेकिन तो हार्ट पेशेंट्स के तो खास करके मना रहे छै, माने ओ तऽ अलग अलग मतलब हम हेल्दी आदमी ले कहि रहल छी। अच्छा अच्छा, हां, हमर हां हमर गप हेल्दी आदमी ले, चाहे खाय वाला जे रोगियो ले तऽ माछ खा सकै छथि, बाकी चीज जहां मना छै। हां, माछ ओहो खा सकै छथि, हुनको ला नीक छनि, माछ में कोनो खतरा नहि छै। जी जी। आ हम सब यदि माछ के एकटा एहिठमान कनि पाक शास्त्र के गप सेहो कऽ लै छी। हम सब यदि माछ के अपना सब मतलब अपना सब में किछु गड़बड़ी सेहो अछि अपन सबक कल्चर में, ओहिमे से एकटा अछि ईटिंग कल्चर में अछि, फूड हैबिट्स में अछि, जेकि माछ के हमसब बिना तरने खाय के बारे में कल्पना नहि करै छियै। मतलब खास कऽ महानगरीय जीवन में तऽ जतऽ माइक्रोवेव छै ओतऽ तऽ कोनो बात नहि छै, लोक तरह तरह के डिश पर एक्सपेरिमेंट केलकैया, लेकिन गाम में माछ के बिना तरने किछु सोचिए नहि सकै छियै। ठीक छै, तऽ अगर अहाँ माछ के बिना तरने किछु सोचि लै छी आ ओ अहाँके मुँह के नीक लागि जाइया तऽ एक्सीलेंट हेल्दी फूड। बंगाल में छै। हाँ, अपना सब ओतऽ बिना, हाँ अपना सब ओतऽ बंगाल में मतलब बंगाल तऽ छोड़ू, हम कहि रहल छी दोसर अन्य मुल्क में ओ तो भरल छै, जापान, विदेश, हाँ हाँ, तऽ ओकरा माछ के तऽ माछ के उसैन के खाय के तऽ ओहि हिसाब से तऽ डैम है हेल्दी, मतलब ओकरा एहिसँ सुन्दर की मतलब जे अहाँके चाही से चीज दऽ रहल है आ संग में जे छै से फैट किछु नहि जा रहल है। तऽ मोस्ट प्रेफर्ड फूड बनि कऽ, अच्छा हेल्दी फूड पर बहुत बेसी इम्यूनिटी केना बढ़ाबी, इम्यूनिटी केना बढ़ाबी, मतलब एहि पर मतलब बहुत बेसी गप भऽ रहलैया। तऽ आखिर एते गप तऽ फेर रिफ्लेक्ट करबे करतै जे, हाँ, तऽ ओहि हिसाबसँ demand is not going to मतलब बी अफेक्टेड, रादर कोनो तरह से कमी नहि भऽ रहल, बढ़ते आरो अपने के लागि रहल है जे ओहिमे आर बेसी इंक्रीज हुए जा रहल छै। आ एकटा आर गप जे छै से सोचै वाला बात छलै जे जेना खास कऽ कऽ पैटर्न जे देख रहल छियै, खास कऽ कऽ माइग्रेशन मे एखनो जे छै से बहुत इनफॉर्मल सेक्टर के लोक सबके जे छै से वापसी भेलनि हेँ, जे एखनो जे जिनका पास जमीन छनि और ओ बाहर बैसल छथि, जे भूमिपति सब छथि बाहर माइग्रेट कऽ चुकल छथि, तिनकर सबके जेना ई सवाल सब सुनि कऽ या फेर इच्छा होइ छनि, बहुत सारा जे छै से एखन गपशप चलि रहल छै, किछु किछु गपके बीचमे हमहूँ रहै छी, तऽ लाइक एहन रहल अइ जे एकटा चेष्टा छै जेना लोक जमीन के बटाइ पर जे छै से दऽ कऽ मूव कऽ गेलखिन या कखनो होश आबै छनि तऽ लऽ लै छथिन, तैँ आब हुनकर सबके आब चेष्टा छनि जे बेसी प्रॉफिटेबल वेंचर छै माछ मत्स्य पालन वाला, तऽ ओहिमे लगायल जाय। हुनका सब लए की स्कोप या होप या की प्लान अहाँ करबनि? बीच में ब्रेक भेल रहे, लेकिन एखन हम रिज्यूम कर रहल छी, अहाँके सवाल हम बुझि गेलहुँ हेँ। हाँ, अहाँके सवाल रहै जे कि जे लोक मतलब इन्वेस्टर वाला मेंटालिटी से जे लोक बन के आबै लए चाहै छथि। जी जी, हाँ हाँ, तो हुनका ले अगर स्पेसिफिक हुनका ले अगर गप करे के बात हुए तऽ फेंसिंग ऑफ the pond सबसे पहिल, फर्स्ट फेंसिंग बार्ब्ड वायर से, हाँ बार्ब्ड वायर से फेंसिंग आब नंबर 1 भऽ गेलैया रिक्वायरमेंट। ठीक छै, हाँ, आ तकर बाद फेर बाकी सब चीज तऽ छैहे, पोखरि छै ओहिमे माछ खसेबै अहाँ, केयर करबै, सब चीज करबै, लेकिन घेर के राखब, कियाकि अहाँ कंटिन्यू तऽ माछ लग नहि रहि सकब, ओतबा डेडिकेशन तऽ जरूरी नहि छै। तऽ अहाँ 2 घंटा ले, 4 घंटा ले, 5 घंटा ले कतहु जेबै, किछु करबै, चाहे रातिमे अहाँ सुतबै तऽ फेर मानि लिअ अपन रूममे सुतबै, बेडरूममे अहाँ सुतब, तऽ अहाँके पोखरि तक पहुँचैके जे रास्ता छै, मतलब पोखरिमे घुसैके जे रास्ता छै, ओकरा अहाँके कनि घेरऽ पड़त। सुरक्षित राखऽ। पोखरि घेरैके अलावे उपाय नहि छै। तखन अहाँ मतलब ओहि परिस्थितिमे अहाँ ने, कियाकि अहाँ तऽ पैसा लगा रहल छियै, फेर हार्ड अर्न कैश अहाँ लगा रहल छियै, बहुत मुश्किलसँ अहाँ जमा केलहुँ हेँ, मतलब तऽ अहाँ कतहु पैसा कमेलहुँ हेँ, ओ पैसाके अहाँ यूज कऽ रहल छी आ सेहो गाम आबि कऽ कऽ रहल छी। अहाँके इहो एकटा जे मतलब जे गामके प्रति जे अवधारणा अछि ओ अहाँके रहल है शुरूसँ, जे कि ओ माछ मारि लै छै, तऽ अहाँ खुलल नहि छोड़ियौ। अहाँ बुझैत ई बातके अहाँ खुलल नहि छोड़ू, तऽ खूब बढ़िआँसँ कमाइ अहाँके हैत। तकर बाद अहाँ यू can put money, अहाँ ओहिमे पैसा लगा सकै छियै। सुरक्षा पहिल चीज देखऽ पड़तै, सुरक्षा पहिल चीज छै। कियाकि अहाँ नहि घेरै छियै अगर, तऽ ओतऽ डिस्टर्बेंस होइत रहत, कियाकि गाम में जमीन के कमी छै, माल मवेशी ठोकै लए लोक के जगह नहि छै, तऽ किछु ने किछु तऽ डिस्टर्बेंस अहाँके हैत ओतऽ। ओ डिस्टर्बेंस अहाँके झगड़ा हैत। ओ मने स्मॉल जे छोट छोट होल्डिंग्स पर कयल जा सकै छै कि पैघे होल्डिंग पर संभव छै? नहि, पैघ होल्डिंग पर तो बहुत जरूरी छै। अच्छा, कियाकि अहाँके बड बेसी पैसा फंसल अछि ओहिमे, आ बड बेसी सपना ओहिसँ अटैच्ड है, कियाकि अहाँ एक दिन ओहिमे जाल देबै आ जाल दऽ कऽ फेर देखबै, कियाकि अहाँ एकदम इकोनॉमी ओरिएंटेड भऽ कऽ अहाँ माछ करै लए आयल रही। ठीक छै, ओहि दिन अहाँके कोनो तरहके चोट लगैया तऽ ओ ठीक नहि रहत अहाँके इकोनॉमी लए। पैघ होल्डिंग पर सजेस्ट कऽ रहल छी अहाँ ई, मने अगर पैघ होल्डिंग पर तऽ जरूरी बटाई पर एहि अथी के लेल जाय जे ठीक छै, हम अपन जमीन के या फेर अपन पोखरि के जे छै से किनको दऽ दै छियनि, पैघ होल्डिंग वाला पोखरि के बेसी मुनाफा हेतनि सम्भवतः, अपने से कहि रहल छियै? जी हाँ, इहो कहि रहल छी, इहो कहि रहल छी। आ पैघ पैघ होल्डिंग पर ई सब बहुत जरूरी, ई सब करनाइ। जी, तऽ हमरा लगैए काल्हि जे छै से राज सर जे छै से एकटा रास्ता देखेने रहथिन जे केना अहाँ छोट छोट होल्डिंग पर जे छै से पर्सनल कंजम्पशन प्लस किछु प्रॉफिट जे छै से 6 लाख के आसपास पर एनम ओ सजेस्ट केने रहथिन। अहाँके कहनाइ अइ जे बटाईमे जे छै से जाकऽ पैघ होल्डिंग पर जे छै से पैघ मुनाफा कमायल जा सकै छै। एकटा तेसर रास्ता जे छै से जे बैजू ठाकुर हमरा सबके बतेने रहथिन, बायोफ्लॉक मेथड से छोट छोट अथी में जे छै से ओ कऽ सकै छै। हमरा लगैए 3 टा 4 टा रास्ता बनि रहल छै। फेर अहाँ पिछला बेर इहो बात केने रहियै जे केना खाली माछ के पैघ करे के बेचे के नहि छै, ओकर कएटा स्केल छै, कएटा स्तर छै, एकरो बारे में जे छै से अपने जानकारी दऽ चुकल छियै। हमरा लगैए जे फेर हमसब अहाँके रवि के जे छै से एहि वीडियो के बाद इंतजार करब जे अपने लाइव अबियै आर जे जिनका आर प्रश्न पूछे के आशंका होनि तकरा एड्रेस करियै। आइ अपना तरफ से अहाँ किछु आर कहऽ चाहै छियै? 2-3 टा टेक्निकल गप सोचने रही जे बतायब। जी जी, निश्चित तौर पर। जेकि जेना हाँ, जेना अहाँ जखन खेती करै छियै माछ के, मतलब एक्वा फार्मिंग जे छै तऽ ओ करै छियै अहाँ जखन माछ के, तऽ अहाँके पोखरि के मेंटेनेंस सेहो करऽ पड़ैया। ओ अहाँ कतबो लेमैन भऽ कऽ एलहुँ हेँ पोखरि के फील्ड में, तैयो अहाँके पोखरि के मेंटेनेंस मतलब पोखरि के साफ करबऽ पड़ै छै। ओकरा में जॉन लगै छै, ओहिमे खर्च होइ छै, ओहिमे मजदूर, उड़ाही जेकरा कहै छै, मजदूर, उड़ाही जेकरा कहै छै। ई शब्द से हम परिचित नहि छी, लेकिन हाँ, लेकिन अहाँके गप हम बुझि रहल छी। मतलब ओ जतेक जलीय वनस्पति छै ओकरा साफ केनाइ, कियाकि ओ हेबे करत अहाँके पोखरि, ओ अहाँ रोकि नहि सकै छी पोखरि। जी, पहिल क्लीनलीनेस के। जी, तऽ हाँ हाँ, तऽ ओहि पर ओहिमे खर्च लगै छै। दोसर, माछ बीमारो होइ छै, माछ बीमार होइ छै बहुत बेसी, कखनो कालके बीमार होइ छै। आ सब चीज अहाँके ठीक रखने छी अहाँ, पीएच से लऽ कऽ आ डिजॉल्व ऑक्सीजन तक ठीक अछि, अहाँके सब चीज बढ़िआँ अछि। मानि लिअ कि कार्बन लेवल सेहो नीक अछि, अहाँके फाइटोप्लैंक्टन बहुत बढ़िआँ बनि रहल है पोखरिमे, आ माछमे घाव भऽ गेलै। ठीक छै, तऽ माछ बीमारो होइ छै आ माछ के जे इलाज होइ छै ओ सबसँ बेसी खर्चीला होइ छै। हाँ, खर्चीला एहि दुआरे होइ छै कियाकि अहाँके नहि बुझल है जे कि माछ कतेक छै, तऽ अहाँ वाटर एरिया से ओकर दवाई के डोज तय करै छियै। एकोटा माछ अगर बीमार छै, चाहे 5 माछ अगर अहाँके बीमार अछि, तऽ जते वाटर एरिया छै ओकरा अहाँ गैलन में कैलकुलेट करै छियै पानि के, स्क्वायर फीट निकालि कऽ आ वाटर डेप्थ जे छै ओकर निकालि कऽ, डेप्थ निकालि कऽ आ स्क्वायर फीट निकालि कऽ फेर ओकरा अहाँ गैलन में कन्वर्ट करै छियै, ओतबा गैलन के हिसाब से डोज दै छियै। ई सब करै लए जे छै से जिला स्तर पर या ब्लॉक के स्तर पर जे छै से गाइड करै लए केओ रहै छथिन या जेना कहै छै गाइड करै लए? तऽ निश्चित रूप से रहै छथिन। हाँ, एकदम रहै छथिन। फिशरी ऑफिसर एकटा एहन पद बना देल गेलैये जे सब चीजे कऽ दै छै। बहुत बिजी पर्सनैलिटी छै फिशरी ऑफिसर। हमरा सबके देखे में लगैया, लेकिन बहुत ओकरा बहुत व्यस्तता छै, बहुत काज के व्यस्तता छै। तो ओ हुनका से मार्गदर्शन भेट जाइ छै। ओ साइंटिस्टो छै, हाँ, ओ साइंटिस्टो छै, लेकिन ओ फिशरी ऑफिसर तक अहाँके गप जे पहुंचत बीमारी के अवस्था में, ओ गोल्डन आवर में अहाँ पहुंच सकब कि नहीं, इम्पोर्टेंट छै। जी, कंटिन्यूअस मॉनिटरिंग अहाँ पोखरि के नहि करबै तऽ पोखरि के बीमारी नहि पता चलत, आ पोखरि के बीमारी अगर पता चलल तऽ भऽ सकैया 15 से 20 घंटा में माछ के ओ बीमारी बेसी भऽ जाय, माछ मरि जाय। एहन एहन परिस्थिति सब होइ छै मत्स्य पालन में। अपन सतर्कता हमरा लगैया जे अपने कहि रहल छी सबसँ आवश्यक छै। जी, ठीक छै। फिशरी ऑफिसर तक अहाँके यदि गप पहुंच गेल, अहाँ सिम्टम बता देलियै जे कि हमर माछ के की अछि प्रॉब्लम, तो ओ अहाँके दवाई बता देत, ओ अहाँके डोज बता देत। लेकिन ओकरा अहाँके राति में अगर भेलै ओ 11 बजे चाहे अहाँके मानि लिअ भेल ओ कि हिट केलक एहि प्रॉब्लम, तऽ अहाँ अगर 4-5 बजे भोर में नहि अहाँ दवाई देबै तऽ अहाँके ओ माछ नहि सर्वाइव करत। एहनो परिस्थिति होइ छै। ठीक छै, आर तकर बाद ओहन परिस्थिति में, हाँ, ओहन परिस्थिति में तैयारी रखऽ पड़ै छै दवाई के संगे। अच्छा, ठीक छै। फ्रीक्वेंटली यूज्ड आ फ्रीक्वेंटली ऑकरिंग जे प्रॉब्लम डिजीज छै, हाँ हाँ डिजीज छै, ओकरा ओकरा से रिलेटेड चीज किछु राखऽ पड़ै छै। कखनो ऑक्सीजन डेफिशिएंसीए भऽ गेलै, पानि अहाँके नहि चला चलि सकल, पोखरि में पानि कम छै, अहाँ सोचि रहल छी जे कि माछ हम बाद में मारब। जी जी। आ सडनली जे छै से अहाँके दिक्कत भऽ गेल, तऽ ओहि सब परिस्थिति सबटा तैयारी ई सब चीज बहुत, हाँ, बहुत बेसी। अगर अहाँ सबटा आ सबटा तैयारी लए किछु खरीदऽ नहि पड़ै छै, खाली जानकारी जुटा जुटा कऽ राखऽ पड़ै छै आ किछु किछु चीज खरीद कऽ राखऽ पड़ै छै, लेकिन जानकारी के रेंज के विस्तृत लगातार करऽ पड़ै छै फिशरीज। ठीक छै जी। एकर अलावा किछु आर? जेना तैयारी कहलियै, सफाई कहलियै और सतर्कता कहलियै, जैसे कि माछ के बीमारी के जे छै से तुरंत कयल जा सकै छै, तऽ डैमेज पैघ भऽ सकै छै। जी, एकर अलावा आर किछु? एखन तऽ मतलब ई सब गप सोचने रही जे कि आइ दोसर एपिसोड जे छै ओहिमे हेतै। जी। आ मौसम हमरा सबके बहुत खुशगवार है, अहाँ सबके दिल्ली में जतऽ से रिकॉर्ड भऽ रहल छै ओतऽ बड गरम। हम सब तऽ बिल्कुल फ्राई भऽ रहल छी एतऽ, और अहाँके तऽ सुंदर सीन देख के लागि रहल है जे नहियो माछ मारऽ चाहता ओ अहाँके कोसिया फार्म्स पर आबि कऽ जे छै से जरूर आबऽ चाहता। स्वर्ग में बैसल छी, एहन सुंदर गाछ पानि कहै छै राजा छी। ठीक छै, मछली जल की रानी भीतर है और चिन्मय पूर्णिया का राजा बाहर बैसल छी। ठीक छै, पूर्णिया का राजा राजा पीसी लाल थे। पीसी लाल थे, हाँ। अपने डॉक्टर के बारे में एकटा बात केने रहियै, सुनि रहल छलहुँ। आइ के लेल जे छै से हमसब दर्शक सबके जे छै से एतेक अपने के तरफ से जे छै से दऽ दै छियनि। रवि के अपने फेर एबै 5 बजे, रवि के बुकिंग अहाँके अछि, एकदम सब इंतजार करैत रहैया, तऽ एबै ओहि दिन गप हेतै जे आर प्रश्न उत्तर रहतै हुनका सबके। एखन के लेल विदा लै छी। बहुत बहुत धन्यवाद चिन्मय, प्रणाम।